लोक जखन हमर गीत सुनै छथिन तऽ सुनिते कहि दै छथिन ई राधेके रचना हेतै, राधे एहन गीत लिख सकैए। एक बेर माँ सरस्वतीके लेल सबगोटा थपड़ी जोरसँ बजा दियौ, सबगोटेसँ आग्रह करब। हाँ, हुनके कृपा छनि। बहुत जल्दी हमर कविताके किताब आबि रहल अइ, फरवरी लास्ट या मार्चमे आबि जायत। अगिया बेताल 108 कविताके संग्रह, आओर ओहिमे जे हम देखै छियै ओ हम व्यंगात्मक चीज सब लिखने छी, निश्चित रूपसँ अहाँ सबके नीक लागत। आओर गीत तऽ हमरा कहियो घघरा चोलीवला गीत नहि लिखल भेल, हम घघरा चोलीवला गीत नहि लिखलहुँ, लेकिन सैड सॉन्ग हम बेसी लिखलहुँ। और ओ सैड सॉन्ग के अहाँ सब खूब आशीर्वाद देलहुँ, चाहे ओ एगो पगली एलै सपना में हमर आबि हमरा दीवाना बना कऽ गेलै, रूप चन्ना सन गोर हिया बसलै ओ मोर, मस्त नैना से सागर पिया कऽ गेलै, ओही गीत से शुरू भेलै 2017 में। और ई हिट भेले रहे तखने 7 दिन के बाद सुन पगली के पागल कहिया जमाना हिट भेले। और तकरा बाद जे पता नहीं भगवती की पावर देलखिन कलम में, जेना लगलै जे पेट्रोल पी कऽ हमर कलम चलि रहल छै, ततेक स्पीडमे बढ़लै जे एक दिनमे 10टा 12टा 15टा तक गीत लिखलियै हम। ई मैयाके कृपा छनि, हमरा अपनो नहि बुझल रहै। केमिस्ट्री ऑनर्स पेपर हमर रहलै, मैथमेटिक्सके विगत 21 बरससँ दिल्लीमे कोचिंग चलबैत, आओर तकरा बाद साहित्य लिखऽ लगलियै। ई अहाँ सभक आशीर्वाद आओर पूर्व जन्मके कोनो कर्मके परिणाम छै। एक बेर हमर माता पिताके लेल सेहो जोरसँ सबगोटे थपड़ी बजा दिअ। बहुत बहुत आभार, बहुत बहुत अभिनंदन। एकटा गीत के फरमाइश एलैए, दुमका में झुमका हेराओल काशी में कनवाली, हम पुछलियन के चोरौलनि अहाँके ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला बलिया में। परम आदरणीय अशोक चंचल जी के रचना और सुरेश पंकज जी के आवाज में ई गीत, स्वर्गीय हेमकांत झा जी के आवाज में सेहो ई गीत और काफी लोकप्रिय एखन मिथिला रत्न पंडित कुंज बिहारी मिश्र जी के आवाज में सेहो ई गीत, यह गीत यूट्यूब पर चढ़ल है। अपने लोकनि आइ ओ तीनू विभूति नहीं छथि, लेकिन एकटा मिथिला के उभरैत विभूति आलोक भारती के स्वर में गीत के सुनी। और तकरा बाद एक दूटा उपनयन के गीत हेतै, एक दूटा हिंदी गीत हेतै, बाबा के नचारी के संग हमसब कार्यक्रम के विराम देब, कियाकि हमरा सबके बहुत दूर के सफर तय करबाक है। तैं लऽ कऽ अहाँ सब एतेक नीक श्रोता छी, छोड़ि के जेबाक तऽ मोन नहि होइ छै, लेकिन कहलकै मिल जाए खुशी तो इनकार किसको है, मिल जाए खुशी तो इनकार किसको है, अपने किस्मत पर एतवार किसको है, जिंदगी में कुछ मजबूरियां हैं ऐसी, वरना जुदाई से प्यार किसको है, जुदाई से प्यार किसको है। आओ, हाँ ठीक छै, की करबै। थपड़ी बजेलखिन किया से नहीं। हाँ, गामे गाम प्यारक लहर घरे घर पसरल रहै छै। हाँ नहीं कहलकै नैन लड़बे नहीं कयल तऽ प्यार केहन, मैथिली में शायरी जय हो। हमर कलम से उपजल। नैन लड़बे नहीं कयल तऽ प्यार केहन, बात बनबे नहीं कयल तऽ विचार केहन, नैन लड़बे नहीं कयल तऽ प्यार केहन, बात बनबे नहीं कयल तऽ विचार केहन, जकरा लेल हाथ में मेहंदी रचेलहुँ ओ तकबे नहीं केलक तऽ श्रृंगार केहन, एक बेर ओ जोरदार तकबे ताली नहि हेबाक केलक चाही। तऽ श्रृंगार केहन। ई तऽ प्यार छै सरकार, प्यार के प आधा, मोहब्बत के ब आधा, इश्क के स आधा, प्रेम में र आधा। जखन ई शब्द नहि पूरा भेलै तऽ हमर अहाँके कतऽसँ, लेकिन हम कहै छियै कि प्रेम परिचय के पहचान बना दैत छै, प्रेम परिचय के पहचान बना दै छै, प्रेम वीरान के गुलिस्तान बना दै छै। हम अपन बीतल कहै छी कोनो आनक नहि, प्रेम तऽ हमरो सनक लोक के महान बना दै छै, प्रेम हमरो सनक लोक के महान बना दै छै। लेकिन आइ काल्हि के प्यार प्रेम केहन भऽ गेलै कि लैला मर रही थी मजनू के इंतजार में, आ मजनू बैठा हुआ था दारू का ठेका खुलने के इंतजार में। तही दुआरे आइ काल्हि लड़की सब कहलकै आजकल की लड़कियां भी प्रेमियों को कपड़े के तरह खूंटी में टांगती है, आजकल की लड़कियां प्रेमियों को कपड़े के तरह खूंटी में टांगती है, खुद भले देखने में सुर्पनखा हो लेकिन लड़का ऋतिक रोशन सी मांगती है। एखन हम अपना आपके कॉमा लगा दै छी, नहि तऽ राधे के नाम स्टॉप मशीन कहल जाइ छै। यूट्यूब पर हमरा सुनब, राधे भाई खाली लिखबै तऽ हमर थुथुन अहाँ सबके सोझा चलि आयत, रंग बिरंगके ओहिमे गप सुनऽके भेटत। हमरो अपन निजी चैनल राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस पर जखन बहुत तनावमे रहब, टेंशनमे रहब, तखन एहि बन्दाके याद करबै। अहाँके ठोर पर जब मुस्की नहि आनि देलहुँ बिना अहाँके सोझा एने तऽ कहबै जे राधे झूठ बाजि कऽ गेल छलै हमरा गामसँ। जरूर अहाँके टेंशनके दूर करबाक लेल हम वीडियो बनबै छी। आओर हमरा एकेटा इच्छा अइ जे जँ कैमरामैनके एक बेर स्माइल प्लीज कहलासँ फोटो नीक भऽ सकै छै तऽ जँ जिंदगी भरि ठोर पर मुस्कुराहट रहतै तऽ जीवनके तस्वीर कतेक सुन्दर हेतै। एहि चीजके सोचिके देखबै। तैँ सदैव मुस्कुराइत रही, हँसैत रही। हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया। एहि चीज पर मे काज करी। जिंदगीमे आओर किछु नहि छै सरकार। एलहुँ वएह राधे चलि जेतै एतऽसँ, राधेके याद रहि जेतै। कबीरा, जब हम पैदा हुए जग हंसे हम रोई, ऐसी करनी कर चलो कि हम हंसे जग रोई। एहन काम कऽ कऽ चलि जाउ। आइ राधे चलियो जेतै तऽ कमसँ कम एतऽ ई जरूर हेतै, के आयल छलै कलाकार हो? तऽ राधे आयल छलैए। नाम हमर एतऽ, हमर काम, दुनू चीज स्थायी रहतै। हम एतऽसँ चलि जेबै। आउ, चलै छी, समय कम छै। भाई आलोक भारती अपने के बीच दुमका में झुमका हेराओल, काशी में कनवाली के फरमाइश। ओहि गीत के पहिने सुनि ली और तकरा बाद।